गोर लगै छियै सब गोटेके। मिथिला भनसाघर चैनलमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत छै। आइ अपना सब पाबदा माछ बनबै लए जा रहल छियै, जे इचना माछके साथ बनेबै। प्राउन और पाबदा एक साथ बनेबै। एकरा बनबै खातिर अपना सबके प्राउन मछली आ पाबदा मछली लिअ पड़तै। लहसुनके प्रयोग नहि करबै, अलग विधिसँ बनेबै। पाबदा माछ खूब बढ़िआँसँ पेट उट निकालि कऽ साफ उफ करि देब, साफ सुथरा कए कऽ राखि लेब। एहिठिन जे छै से 300 ग्राम पाबदा माछके प्रयोग करि रहल छियै आओर 150 ग्राम इचना माछके प्रयोग करि रहल छियै। दुनू माछके साफ सुथरा कए कऽ धोइ धाइ कऽ राखि लेब। ई प्राउन मछली इचना माछमे 1 चम्मच निमक, 1 चम्मच हल्दी पाउडर दए कऽ खूब बढ़िआँसँ सानि बाँटि देब आओर 15 मिनटके लिए जे छै से एकरा रेस्ट करै लए छोड़ि देब। आ एने जे छै से अपना सबके पाबदा माछ जे छै ओकरो पर 1 चम्मच हल्दी पाउडर खूब बढ़िआँसँ एनाके छिड़कि देबै। 1 चम्मच जे छै से नमक ओहो एकरा पर खूब बढ़िआँसँ छिड़कि देबै आओर 2 चम्मच जे छै से नींबूके जूस आओर 1 चम्मच अपना सब करुआ तेल, सरसों तेल एतऽ प्रयोग करबै, से सब दए कऽ खूब बढ़िआँसँ माछके जे छै से सानि बाँटिके दुनू दिससँ खूब बढ़िआँसँ लेप लगा देबै, खूब बढ़िआँसँ सानि बाँटिके आओर एकरो जे छै से 15 मिनटके लिए रेस्ट करै लए छोड़ि देबै। आओर तेल अपना सबके गर्म भए गेलै। गर्म तेलमे जे छै से मछली दए कऽ छानबै। ध्यान रहए जे तेल गरम छै तऽ पटपट उड़ै छै, तऽ पाकऽ नहि, आरामसँ देब। आओर 3-4 मिनटके बाद एक बगल कर लागि जाइ छै तऽ माछके पलटि देब आ दोसर बगलसँ पलटि देब। आओर गैसके जे छै से लो खूब तेज नहि राखब, मीडियम राखब, नहि कम राखब नहि बेसी राखब। मीडियम आँच पर तरब तऽ एहने करकर के तरायत। देखू कते बढ़िआँ तरल भए गेलैए। एहि स्टेजमे अपना सब निकालि लेबै आ बचल माछ जे छै से ओहो एही तेलमे दए कऽ ओहो पाबदा माछके खूब बढ़िआँसँ कर लगा कऽ अपना सब छानि कऽ निकालि लेबै। देखू कते बढ़िआँसँ तरैयोमे कोनो असुविधा नहि होइ छै, बहुत सुन्दर। तेल गर्म भए जाय तब माछ देब तऽ नहि चिपकत। आब जे छै से ओही तेलमे अपना सब प्राउन दए देबै। प्राउनो माछके दए कऽ जे छै से अपना सब खूब बढ़िआँसँ जे छै से एकरो छानि लेबै। दुनू बगलसँ अलटि पलटि कऽ खूब बढ़िआँसँ छानि लेबै आओर जब दुनू बगलसँ ई लाल भए जेतै तब एकरा जे छै से निकालि लेबै। आ एने जे छै से अपना सब पॉपी सीड जे होइ छै, पोस्तो दाना, से 1 चम्मच लेलियै हन, 1 टेबल स्पून, 1 चम्मच, 1 टेबल स्पून पॉपी सीडके पानिमे भिजा कऽ 10 मिनटके लिए छोड़ि देबै। आ 5टा हरियरका मरचाइ आ जितना पॉपी सीड लेलियै ओही चम्मचसँ 1 चम्मच पियरका सरसों लए कऽ ओकरो पानिमे भिजा देबै आ दुनूके 10 मिनटके लिए छोड़ि देबै। तकर बाद एकरा मिक्सी ग्राइंडरमे पीस कऽ पेस्ट बना लेब। आ एने जे छै से अपना सबके माछमे से जे तेल बचल रहै ओही तेलमे 1 चम्मच जे छै से मंगरैल, 2टा सुखलका मरचाइ, 2टा तेजपत्ता दए कऽ तड़का लगेबै। जब ई करके लागतै, पटपट चटचट उठऽ लागतै मंगरैल आओर मरचाइ जे छै से भए जेतै ब्राउन, एहि स्टेजमे चलि एतै तऽ अपना सब जे छै से पोस्तो जे पीस कऽ राखलियै 1 चम्मच से डालि देबै आओर सरसों जे पीस कऽ राखलियै 1 चम्मच सेहो डालि देबै। दुनूके दए देबै। नमक स्वादानुसार दए देब, हम एतऽ 1 चम्मच प्रयोग कए रहल छियै। हल्दी आधा छोटा चम्मच दए कऽ आ खूब बढ़िआँसँ एकरा अपना सब जे छै से 3 मिनट 4 मिनट तक एकरा भुजबै। आओर तकर बाद जे छै से 5टा 6टा हरियरका मरचाइ काटिके एहि स्टेजमे छै से हरियरका मरचाइयो दए सकै छियै अहाँ अपन स्वादके लिए। तब एहिठिन जे छै से 3-4टा हरियरका मरचाइयो दए देलियै आओर 1 चम्मच जीरा पाउडर देलियै हन। तऽ जीराके जे छै से भूजि लेब सुखले आ तब ओकरा पीस कऽ पाउडर बना लेब। 1 चम्मच जीरा पाउडर देब। देखू केहन बढ़िआँसँ भुजा गेलै हन, तेल छोड़ि देलकै हन मसाला। आब एहि स्टेजमे अपना सब पानि दए देबै। 1 गिलास हम एतऽ पानिके प्रयोग करि रहल छियै। आओर जब ई तेल छोड़ि देलकै मसाला तब पानि देलियै। आब जे छै से एकरा खदकऽ देबै अपना सब। खदकतै तब 15 मिनट तक एकरा खदकऽ देबै। जब एक बेर खदकि जेतै तऽ सिम कए देबै गैस। तब जे छै से जब एहि स्टेजमे चलि एतै मसाला तब अपना सब जे छै से माछ गिरा देब। एहिठिना जे छै से पाबदा माछ गिरा देलियै, एहि पर जे छै से प्राउन गिरा देबै। आओर जब दुनू माछके डालि देबै रसमे तकर बाद जे छै से 3-4 मिनट तक एकरा आओर उबालबै, गरम हुए देबै। 3-4 मिनट तक जब ई आओर खूब बढ़िआँसँ खौल जेतै तब जे छै से अपना सब गैसके बन्द कए देब। आओर देखू कतेक बढ़िआँसँ माछ बनिके तैयार छै। आब ई माछके अहाँ प्लेन राइसके साथ खाइयौ, चावलके साथ खाइयौ या रोटीके साथ खाइयौ। रोटियोके साथ बढ़िआँ लागै छै, भातोके साथ बढ़िआँ लागै छै, बहुत स्वादिष्ट बनै छै। एक बेर ई विधिसँ अहाँ माछ बनाकऽ जरूर ट्राइ करब। उम्मीद छै हमरा अहाँके बहुत पसन्द हैत। कनियोटा यदि पसन्द भेल हुए तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करब। कमेंट कए कऽ हमरा जरूर बतायब कि माछ केहन बनल। अपन मिथिला भनसाघरके पेज छै, पेजोके लाइक करब, पेजोके फॉलो करब, कमेंट करब और चैनलके सब्सक्राइब करब। फेर मिलब हम अगला वीडियोमे अगला रेसिपीके साथ।